अरे बाप रे बाप, अहाँ के साथे अगर कोई जाए हाँ। तो पते न लगते कि सफर केना कटि गेलै। अच्छा। हाँ। और अहाँ के साथे जे रहो तो पते नहीं चलते कि महीना केना गुजर गेलै। खाली ब्यूटी पार्लर जाय के कि शॉपिंगो करे के है? हाँ, चलो ना, पहले ब्यूटी पार्लर पहुंच लेबै, तकर बाद अगर देखबै तऽ कुछ लऽ लेबै। हाँ। हाँ। एना हमरो मॉल जाय के छलै, हम दू तीन गो लै के छलै गर्मी वाला शर्ट सब, हाँ। कुर्ता सब। हाँ। अरे शर्ट की लेब, टी शर्ट लऽ लेब, फैंसी फैंसी। अरे हम तो ओतै लै छलियै पटने में। हाँ। लेकिन एहि बेर अचानक अचानक से अबऽ पड़लै, ताहि दुआरे एहि बेर नहि लेलियै ओतऽ। अच्छा कोई बात नहीं, अतः हम पसंद कर देबै ना। हाँ। हाँ, हमर कपड़ा लत्ता कुछ भी अहाँ पसंद करबै, अहाँ के हम पसंद कर देब। अच्छा। के दाय के दाय, आन दिन मार टेम्पू चलै छलै, आइ बजर गिर गेल टेम्पू वाला सब एको गो के नहि देखै छियै। आँ? या दीपक बाबा या। हे, हे, यौ, हे, रुकू, हे। रुकू। यौ, बुझ हँ, गाँव धरफड़ायले रहै छी, एतऽ की करै छी ए भौजी? ये बौआ जाइ छी बाजार, किछु काम होय से टेम्पू वाला सब एको गो नहि जाइ है तखन टेम्पू से। एतऽ थोड़े चौके पर से मिलता ने, आब एतऽ थोड़े टेम्पू रुकै छै। की ये फोफी दाय, बड़ा नीक खोज लेलियै दीपक बौआ के, मोटरसाइकिल से चारू बगल घुमाइत फिराइत। आँय, कतऽ जा रहल छियै? भौजी कनी ब्यूटी पार्लर जाइ छियै और बाजारे में कुछ मार्केटिंग करे के छै। Beauty parlour? हाँ, और हमहूँ जाइ छलियै मार्केटे, तऽ हम कहलियै बैस पोपी जे छै से चल चलबे तऽ चल। आइये तऽ ब्यूटी पार्लर जाइ छै तऽ घर वाला के किया नहि ना कहलियै रे ना। ले कऽ जाइत आ ब्यूटी पार्लर में एबरो तेबरो बनबा देत, नी चिकन करबा देत। ए सुन सुन, एक मिनट एक मिनट, घर वाला केकर घर वाला? आइयो अहाँ नहि जानै छियै, अहाँ जानबो केना करबै, अहाँ सब तऽ बाहर भीतर रहै छियै, कोनो गाँव में रहै छियै। केकर घर वाला? आ फफी के बियाह नहि भेलै कोनो अहाँके माँ? आ तोरी में? आँय? बियाह? तऽ न। फफी के शादी भेल छै? अरे झूठ बोले है ये। हाँ? ये सोचे के ना तो झूठ बोल के एकरा गाड़ी पर से उतार दे, गाड़ी पर बैठ के हम जाओ। भौजी अहाँ के गाड़ी पर बैठ के जाए के हाँ तो जाओ अहाँ। पहिले इम्हर सुनू। कथी सुनू? अहाँ तऽ हमरा कहियो ने बतेलू कि अहाँ के शादी भेल ये। अरे नहीं भेल छै तऽ केना कहू कि हमर शादी भऽ गेल छै? शादी नहि भेल छै? नहि। अहाँ कहै छियै शादी नहि भेल छै, भाभी कहै छै शादी भेल छै। आइयो दीपक बा, अहाँ कहियो एते दिन से कहियो हम झूठ बोललियै हँ? हाँ, लेकिन आइ बजै छै एहि दुआरे किया कि अहाँ के बाजार जाय के या आ हिनका साथे हम छियै बाइक पर बैठल ताहि दुआरे। हे, अहाँ के जलन बोला होइया। साला तो बात नहीं बजा, हम एहन ओहन मौगी गलत नहीं छी। अहाँ छी। हाँ। अहाँ बाइक पर बैठ एक के जाय के सेकंड, तऽ एक जाउ। अच्छा, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, ई कहू पहिले अहाँ के कोनो एंगल से बुझाइया जे ई शादीशुदा छै? एखने पट्टी कतौ बान्हल से छै। बुझाइ छै? अरे कांच कुमारी लड़की के अहाँ शादीशुदा लड़की बना रहल अहाँ छी। के आँख पर पट्टी लागल है, चश्मा जे पहिरने छी से नहीं देखाय, सिंदूर नहीं कने, टिकुली नहीं सटने, त कहाँ से बुझते? बुझाइ छै अरबे छौरी लेखन छट तऽ छट जा तऽ करै सही छै। बात छै ने, शादी भेल हेतै तब ने सिंदूर लगै छै। भौजी अहाँ बहस नहि करू, कोनो भी बात के बतंगर नहि बनाउ, बिना मतलब के फालतू के बात करै छी ने। अहाँ के बाइक पर जाय के हिनका साथे बाजार तऽ जाउ, हम पैदले चलि जेबै, बहुते गाड़ी घोड़ा मिले है। ए ए सुधे, एक मिनट, ए अरे फोपी, नहीं, जाओ, ए अरे फोपी। बौआ, यौ, यौ, एकरा फेरा में बे कथी तोरी करै में जा छियै के ओकरा अहाँ? की कहि देलियै, कोला उ तमसा पिता क गेलै, पैरे हुआ चलि गेलै। गै माय, तऽ पैर गेलै तऽ नीक है ना, आँय? अपन सिया ओकरा नहि नीक लगै, ई तऽ गलकटबी छौरी माय, कते के घड़ी आ बर्बाद हमरा कऽ जे छै देतै। से भरोसे नहि, ई बात पर विश्वासे नहि भऽ रहल यऽ कि एकरा बियाह भेल छै। यौ बौआ, ई छौरी के कहानी कथी कहू, एकर घर वाला नहीं नेटा के बेचारा, हाँ नहीं नेटा के, आ से छौरी के जब बोलाबै ला आयत बिदागरी कर त छौरी जाय के नाम नहीं नहीं है। अब की जान घर वाला पसंद हो या कि नहीं पसंद, आ घर वाला गरीब दुखिया भोला भोला मर्दाबा हे आयल जे छलै बिदागरी कराबे ला, त ई छौरी नहीं गेलै त हमरा सबटा बात कान कान के हमरे दूरा पर बैठ के कहलकै से देखिए ना भाभी, हम लोग का बात नहीं मानता है, रह जाता है हमारे साथ। आ ई छट्टू छौरी ओइ मर्दाबा के देखे नहीं चाहे है, ई कितना छौरा मर्दाबा इधर घूमते कत कत जाते से नहीं जानिए बउआ। हाँ, आ यहाँ कंफ्यूज कऽ देलहुँ लेकिन भाभी अहाँ हमरा। ना, इहे हकीकत है। हम्म। हाँ, इहे हकीकत है। ई छौरी नहीं कहलक नहीं, अहाँ गाँव में जाकर कतौ पता लगैयो तऽ अहाँके ई बात कहबे करत। अच्छा ई कहू जे अगर ई शादीशुदा लड़की रहितै तऽ ई ससुरारि में रहतै तऽ ई नैहर में की करतै? कहली नहीं अहाँके, ई नहीं जाय के नाम ले आय, ई एकर मन के दोसर बियाह शादी कऽ दे आय, आ एकर बाप है गरीब दुखिया बेचारा, कतऽ से एकर बियाह शादी कऽ दे आय? फिर बढ़िया लड़का देखतै, बढ़िया घर देखतै। अच्छा, तऽ ओकरा ई कहियो तिलको नहि देबे दुल्हा के पड़तै। किया ई छोड़ि देलकै? ए बौआ, उ हम नहि जनै छियै, नहि कहै छी ने अंटा के है, ई छोड़ि के अनु पैसा नहि देखै छै, अपने हीरोनी लेखन छट छट करै है, आ बेचारा मर्दाबा भोला भाला है आय, आ तै जाके छोड़ि बैसू, नहि ओकरा संगे। बैसू, बुझि गेलियै। हाँ। एकरा हम पता लगेबै जे छै ई शादीशुदा छै कि नहि छै। हाँ, दोसर बात, दुल्हा छै तऽ दुल्हा के आखिर किया छोड़ने, पता लगेबै। सब चीज से परेशान रहै छै, हम अपना बहुए लागि के परेशान रहै छी। आँय, नहिरा में गरोसिया काटने छै आ जाय के नामे नहि लै छै। आँय। पाहुन। ए बाबूजी, गोर लगै छी। खूब आनंद रहू। की करना छै हिनका सबके, की करना छै से पहिले खोलि के कहू। आँय, किया नहि बेटी के बिदागरी करै छथिन? आ एक हफ्ता से हम दौड़ रहल छी, दौड़ बढ़ा कर रहल छी। आँय, ई सब नहि हँ नहि नहि के जवाब कोनो नहि दऽ रहल छथिन। यौ हँ हूँ के जवाब देथिन कि दे देथिन? हमरा कथी लए दौड़ बढ़ा कराबै छथिन? यौ पाहुन, हम की करू कहू ना? आँय, अपन कपार फोड़ि लिअ? यौ समझेबे करबै ना, समझाबैत समझाबैत अपने जे छै से हमर दिमाग खराब भऽ गेल। आँय, हम तऽ समझेबे करबै ने, दिन दुनिया बतेबे करबै ने, कतबो कहै छै। आखिर हिनका बेटी के कोन चीज के हम कमी दै छियै? हाँ, जे हमरा से झगड़ा लड़ाई कऽ के ई हिनका ओतऽ बैसल छनि। हाँ, कोन चीज के कमी देलियै, की दिक्कत दै छियै हम? हाँ। यौ पाहुन, हम बुझै छी अपने कोनो तरहके दिक्कत नहि दै छियै। ऐ हमरा बेटीके ओहिठाम कोनो तरहके दिक्कत नहि छै। आब ओकरा मोनमे की छै जे ओ अहाँके हँ तऽ खोलि के पूछथिन ने बेटी से, की मोनमे चलि रहल छै, नहि चलि रहल छै। हँ, एकटा काज करू। हँ, अहाँ चलू हमरा संगे, बुझलियै? आ अहाँ अपनेसँ पुछियौ। हिनकर बेटी छै घर पर हँ अखन? हँ, घरे पर अछि। चलू। कियाकि एक हफ्ता से दौड़ै छियै, नहि रहै छै हिनकर बेटी। आइ जे हेतै पाहुन, आइ नौ छओ कैये लेबै, बुझलियै? हँ। हँ। तऽ उएह हमहूँ चाहै छियै। हँ। चलू चलू। आउ। आ आउ। बेटी से पुछाबो की केना करतै। हाँ, चलू। अरे हम तऽ समझबै अब समझबै की कहथिन तऽ कहू? शादी बियाह लोग किया करै छै? पर परिवार जब अपना साथे नहि रहतै, हाँ, तऽ बियाह कऽ के ओ कोन फायदा? पता नहि ओकरा दिमाग मे की छै। ए कतऽ छै गै? अरे हाँ। याद कतऽ जाइ- देखियौ। कतऽ जाइ छै तो? देखियौ, ए बाप रे बाप, जेना लागे कलेक्टर के बेटी रखा खैया निकललै आब घर से। है की करना यऽ अहाँके? हाँ, खोल के कहू ना अहाँ हमरा, किया एते पेरने छी हमरा? हम तऽ खोले के कहने छी, साफ साफ कहने छी। अहीं के समझ में नहीं आबैया जे दर दर हमरा बाप के देहरी पर अबै छी। है है है, की बजै छै गे? है ओहिना आबै छै बाप के ढेरी पर? एहि मनसा के साथे हमरा नहीं रहे के बाबू, तो नहीं रहे के। तोरा के समझ में किया नहीं आबै जै छौ? तऽ नहि रहऽ के छौ तऽ जाहि दिन बियाह भेलौ ताहि दिन मना कऽ देती जे हम एहि मनसा हमरा पसन्द नहि अछि, हम एकरासँ बियाह नहि करब। एते खर्चा बर्चा कऽ कऽ, कर्जा पैसा कऽ कऽ तोहर बियाह के लिए कथी लए नाक कटबै छै? है, एने सुन। हाँ छोड़ू। एने सुनू। हाँ छोड़ू हमर। अरे अहाँ के हाथ केना छोड़ दू? हाँ? अरे जिए मरे के कसम खेने छे, सात फेरा के साथ हम अपन बियाह के यहाँ पर के घर में सातु लगा फेरा देब। के सातु बचन हम भूल गेल छी। हमरा कुछ नहीं याद या नहीं याद करे के या हमरा बाबू से मिले एलो हन ना। देखू। तो बाबू से मिलो और बाबू से बतियाओ, हमरा अहाँ से एक टा कोनो बात नहीं करे के। अरे यहाँ के कोन चीज के हम दिक्कत दै छी? हाँ? अहाँ के या घघरिए पेरहे के या जिनसे टॉपिस घघरा पेरहे के या तो हम उहा खरीद के देब अहाँ। पर तोरा जे चीज के दिक्कत होइ छौ तू तू तऽ एहिठाम चुप बात, तू एहिठाम बात। एनी आउ। हट, हट। अहाँ के माछ मीट खाय ला हम नहीं दै छी। हमरा जे भी कुछ चाही ना वो हम देख लेबै, अहाँ अपन बारे में सोचू बस, हमरा अतबे पता या। ऑर्लिंग ई ऑर्लिंग पाउडर में कोनो कमी देने छी कहू? सीधी सी बात, जे चीज के कमी या खोल के कहू, हम अहाँ अहाँ सन के के दिअ। थुथुर इंसान आ बेशरम इंसान आ कुत्ता इंसान हम कतौ देखने छियै। जब बेर बेर कहि रहल छी हमरा अहाँ के साथ नहीं रहे के, तो अकेला बलजोरी केने छियै। हाय त ई बात अपना बाप के कहबै ना गै यहाँ? गै बौआ, बाप के कहबै ना? देख देख की कहै छी पाहुन, आब कहू, आब कहू की कहै छी? आय, बुझि गेलियै हम सबटा बात बुझि गेलियै। आब हमरा कुछ नहीं सुनै के या, नहीं कुछ देखै के या, नहीं कुछ कहै के या हमरा। हाय, अब समाज के हम सहारा लै छी, समाजे हमरा राय राय मशवरा देतै। अब समाज जे के जेना हेतै, पर पंचायती बैठतै, ओहिमे जे हमरा कहतै छोड़ि दै लए तऽ हम छोड़ि देबै तलाक वाला आब पेपर आनि के। देखियौ तलाक पाहुन, दऽ हूँ दियौ। एते तमसा देबै तऽ हेतै नहि यौ, एना मुँह से कहि देलियै छुट्टम छुट्टा से भऽ गेलै। हाँ, तऽ ठीक छै, आगे समाजे दिन के के लिए बैसे- हमहूँ सोचब ना। लेकिन समाजो के बैसेबै तऽ हमर बेटी या कहत कि नहि जायब। नहीं जेतै तऽ कोई बात नहीं, हाँ। तलाक के पेपर कोर्ट से हम तैयार करबेबै आ तलाक लऽ के फ्री भऽ जायब, हमहूँ दोसर ठाम बियाह करब। भाई, अहाँ बेटी के 17 गो घर वाला मिल सकैया तऽ हमरा नहीं मिल सकैया घरवाली? हमरा नहीं मिल सकैया? हमहूँ देखबै आगे, हम समाज के सहारा आब लेबै, समाज के सहारा लेबै आब। बाप रे बाप, बाप रे बा, हे बेटी के कारण जे छै से कतौ के नहि रहलहुँ। आँय, आब समाज बैसतै, पर पंचैती हेतै, कते बदनामी हैत, लेकिन एकरा कोनो ओहि सबसँ कोनो चिन्ता नहि छै। हमर बापके बदनामी हैत बा, हमरा बापके बदनामी हैत। करऽ जे करऽ के छौ से, जे करऽ के छौ से कर। देखै छियै भौजी कते हल्ला करै छी अहाँ घरो गोरी आबऽ के तऽ स्पीड हाँकै छियै माइक में के तनका में उड़ा देलियै तऽ हवाई कथी जहाज छलै हन ई ऐं? ठेला गाड़ी जे धीरे धीरे चलितहुँ भरि महीना के आइये राशन लैके छलै बाप रे पेड़ देलहुँ बाजार में छने ओहि दोकान छने ई दोकान छने ई दोकान अहाँ चक्कर में ओ बेचारी के आइ रुसि कऽ चलि गेलै आ, दूर जाओ चक्रा फेरा में अहाँ पड़ै छी अरे- दोसर के फेरा में नहीं पड़ू ये बौआ दिन जमाना खराब हो हमरा तऽ यहाँ के बात पर कनिको विश्वास नहि क्या करूं नहीं करूं देखो की अपना घर समझ में। पाहुन ये ओए के- इनिया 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 जय भौजी सुनू सुनू भाभी अरे के छै इहा ने ओ छौरी फोफी के घर वाला छै फोफी के घर वाला हां इहा बेचारा गोर लगे छी आ, खूब खुश रहो कनी फेर आयल छलियै यानी पाहुन अरे क्या करते हैं क्या करते हैं मानवे नहीं करती है यौ। इतना मनाती हूँ मैं फिर भी नहीं मानती है अहाँ केहन छी अहाँके दोसर ठमन कनिया नहि मिलत छौरी के छैन भऽ गेलै यौ सरकार। पड़ल छी ठीक छियै यो भाईजी की ठीक रहो की ठीक रहो ठीक रहे देत परिवार तब ना ठीक रहो कहाँ गाम पर ले कहाँ घर छै अपन हमर गांव भेल अहाँ के चुनापुर चुनापुर जी जी अच्छा अहीं घंटी काका के दामाद भेलियै जी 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 किछु किछु सुनलहुँ हन जे मतलब की लफड़ा चलै छै अहाँके परिवार के साथ अरे क्या लफड़ा चलेगा भाई जी क्या लफड़ा चलेगा मियाँ बीवी में किसको लड़ाई झगड़ा नहीं होता है छोट छोट बात खातिर ये रूस फूल लेती है और नैहर भागाती है और नैहर में आके हमको अहाँ इग्नोर दुख करती दैत रहती हेबै है कोनो बात हेतै तब ने यौ कहाँ जे छै से भागै छै इहो तऽ हमर भौजी छै एते दिनसँ बसै छै घर कहाँ भगलै हन हम सब जे कतौ भागि के जाता हमर सबके दिन देखिए गुजर भाई जी वाला। बात ऐसा है कि उसका मन बढ़ा हुआ है ये बात बात में आके हमको गाली देती है आ, हमारे मम्मी को गाली देती है बाप को गाली देता है हैं? सबको गरियाती देखियौ रहती है। हमहूँ सब इएह गाँव के लोक छियै हमसब शुरूसँ चिन्है छियै फोफी एहन तऽ नहि छै जे अहाँके गारि पढ़त अहाँके बाबू हैया हैया पूछियो ग्रामीण छै ग्रामीण छै हिनके घर के बगले में छै आ के अरे हम जाने नहि छियै तऽ अच्छा सुनू इम्हर सुनू अहाँ की चाहै छियै जे परिवार अहाँके साथ रहए अरे उहा दुआरे तो एक हफ्ता से भाईजी हम दौड़ बढ़ा कर रहे हैं कि देखिए ताकि कन्या क्या हमारा है कि परिवार को जरूर कोई चीज का कमी होगा इसके वजह से परिवार आपसे आपके यहाँ नहीं रहना चाहती होगी तो उ बात खोल के कहते नहीं हो भाईजी कि हमरा एहि चीज के दिक्कत होइया तो आप पूछते नहीं होंगे अरे पूछलिए आइयो पूछलिए कौन चीज के यहाँ के दिक्कत होइया? अच्छा कितना साल हुआ शादी का आपका अरे कितने साल हेतै 1.5 साल भेलै शादी के आप समझिए 1.5 साल शादी का इनका हुआ 1.5 साल में जो है आपकी बीवी आपके यहाँ छोड़ के भागने लगी हैं? अच्छा सुनिए कोई तरह का दिक्कत नहीं ना उसको दीजिएगा अरे कोनो तरह के दिक्कत नहीं खाली हमरा कमाते खटाते हैं आप अरे कमाते हैं 700 रुपया दिहाड़ी खटते हैं हाँ, ईटा जोड़ाई करते हैं मिस्त्री में ईटा जोड़ाई चलिए बैठिए आप बैठिए चलिए तो हम चलते हैं एक बार देखते हैं ट्राई करके यौ दीपक बाबा छौड़िए गलत है यौ छौड़िए नहि रहै ला चाची एकरा ओ बात नहि छै भाभी हम बात पकड़ि लेलियै ने ई देहाड़ी मजदूरी खटऽ वाला इंसान 700 रुपया कमाइ छै आ 700 मे ओकरा मेंटेन होइ नहि छै ताहि दुआरे ओ भागै छै नैहर सासुरमे अहाँके बन्द पिजरामे रखै छै आ नैहरमे खुला आजादी छै घुमनाइ फिरनाइ हम सब बात बुझि गेलियै जाइ छियै केनाहितो कऽ समझा बुझा कऽ एकरा जे छै से जब भी दागरी करवा दे बेचारा जाइ छियै समझा बुझा कऽ चलिए भाई भला करे आपको भगवान गेलै तऽ समझाबे ला मगर छौड़ी समझतै तब ने कते लोग तऽ समझा कऽ थाकि गेल रघुकुल रीत सदा चली आई आ प्राण जाए पर बचन न जाए अहाँ किछु नहि बजब बुझलहुँ ठीक छै भाई राम सीता राम कका हो कका बौआ। इम्हर आबो पाहुन बैसू ओतऽ बैसू इम्हर आबो इम्हर आबो इम्हर आबो ने ई कात की भेलै बुआ कहलियो हाँ। कहलिया जे छै से बेचाराके दौड़ा रहल छहक आँय सभटा जर जमीन बेच कऽ बेटीके बियाह केलऽ तऽ की चाहै छह ओकर घर नहि बसै आँय ई दामाद जे दौड़ रहल छह तऽ ई नीक लगै छह किया ने बेटीके बिदागरी करबै छह हो ए बौआ कोन बापके नीक लगतै आँय आ कि जाहि बेटीके जे छै से एते धूमधामसँ बियाह केलहुँ कर्जा पैसा लऽ कऽ कोनो चीज कमी नहि हुअ देलियै आँय आ से बेटी जे छै हमरा एहिठाम आबि कऽ बैसल रहतै की तू सासुर चाहै- नहि बसतै तू की चाहै छहक बेटी के चाहै छहक सासुर बसै के बाप हेतै जे नहि चाहतै के बाप तऽ हेतै फेर नहि बिदागरी किया ने तू करबै छहक चाहतै? बिदागरी कोना करा दी ई बेचारा सबटा बात कहलक हन ई घुरि घुरि कऽ अबै छै जाइ छै अबै छै जाइ छै आ कहै छै बिदागरी नहि करबै छै तोहर बेटी जाइ लए तैयार नहि होइ छौ आँय रे बौआ हम तऽ लाजे ककरो नहि कहै छियै आ तोरा कोना पता चलि गेलौ जे तू एला हमरो तऽ अझक्के पता लगल हमरो अझक्के पता लगल इम्हर सुनो की की कहै छौ फोफी के की दिक्कत छै जाइमे बाते नहि सुनै छै आँय, 1 लाख ओकरा समझेलियै दिन दुनिया एम्हर ओम्हर सारा चीज हँ कहै छै हम ओहि घरमे नहि रहब हम दोसर बियाह करब दोसर बियाह तऽ बौआ बियाह तऽ एके बेर होइ छै ने एक बेर केलहुँ से तऽ ढोरी ढिला भऽ गेल अछि आँय, महाजन दौड़ दौड़ कऽ दरवाजा पर अबैए एखन तक अच्छा ई पाहुन छौ तोरा लग में बैसल हिनका एते बैसा के रख हम फोफी छौ आंगन में आंगन में छौ फोफी छै तऽ आंगन हम मे। जाइ छियै बतियाइ छियै ओकरा मन में की छै आ भेजै छियै बुझलक तऽ बौआ तोरा से मानि जेतौ जाइ छियै हम जाइ छियै ने कहबै ने तू बैसऽ एतै बड़ा बड़ा धनबाद बौआ तोरा से जे मानि जेतौ तऽ भाईजी कनि जल्दी आइए हँ हँ बैसू एतै पाहुन कतऽ भेट भऽ गेला ई आँय? बाबूजी हम तऽ जा रहल छलहुँ अपना गाँव घुमि के एकाएक मिल गेलखिन रास्ता पर सब दुखनामा कहलियै तऽ कहलकै चलू हम समझाबै बुझाबै छी आब देखियौ गेलखिन तऽ भैया समझाबै लए भगवान करे समझ जाय सतबुद्धि दे आ कहुना हमरा तरफ मति मारे भगवान देखियौ ताकि देखियौ बिदागरी भऽ के चल अरे अहाँ किया कलपै छी माफी तऽ हमरा मांगके चाही आँय? पता नहि एकरा दिमागमे की छै भगवान करै छै हुनकर बात मानि जाय आब देखियौ की होइ छै से गेलखिन हँ बात करै लए फोफी ओतऽ तोहर बाबू परेशान छौ बेचारा ऐं तोहर घरवाला अबै जाइ छौ आ तू एतऽ मोबाइल लऽ कऽ लागल छी मोबाइल बंद कर पहिले आ सबसँ पहिले ई कह जे तू झूठ कते बजलही झूठ कते बजलही जे हमर शादी बियाह नहि भेल यऽ ऐं आ एतऽ तोहर घरवाला जे छै से आब आब सहीमे भौजी हमरा कहने छलै तऽ तू की कहलही जे झूठ बजै छियै आखिर किया तू छुपऽ चाहै छी कि तोहर शादी बियाह नहि भेल हो कियाकि ओहि मनसा के साथे हम नहि रहऽ चाहै छियै हम चाहै छियै कतौ आओर शादी करू अच्छा ई कह जे जब तोरा नहि पसन्द छलो तऽ उएह समय तू मना कऽ दैतही बाप जबरदस्ती केलकै ने तऽ अपन झेलौ हे भगवान तऽ तोहर बाबूके जतबे रहतो पाइ ओकाइ तऽ ततबे ने तोरा तेहने ने लड़का कऽ देतो गे तू तऽ चाहबही कोठावला घर बाबरीवला बर तऽ ओहिमे चाहबो करी ने 15 लाख 10 लाख दहेजमे ओते छौ बाबूके क्षमता छलौ जे कऽ दैतौ आँय आब जेहे भेलो नहि भेलो हम तऽ कहै छियौ कि जो आओर प्रेमसँ जेहने जगह छौ ओकरा ओहि हिसाबसँ तू अपना हिसाबसँ चला केना के हम चलैयै केना के चलैयै आँय वो तक नहि हमरा मोबाइल में अगर रिचार्ज खत्म भऽ जाओ तो 10 दिन कुत्ता जकाँ भूकैत रहै छै लेकिन रिचार्ज नहि होइ छै अगर कुछ खाय के मन होय तऽ हमरा पाइ रुपैआ नहि कतौ जा नहि सकै छी और एतऽ जे मन होय से खुला आजादी से करै छी जखन मन करे चाउमीन खा के अपने चौक पर चिल्लाइ छी बर्गर खाय के अपने चौक पर चिल्लाइ छी रिचार्ज देखी। खत्म अपने करवा लै छी देखी बड़ कठिनसँ बेटी ससुरारि बसै छै नैहरमे बेटी इम्हर उम्हर केलक दसो दिशा बौआ लेकिन सासुरमे तऽ सासुरके जे नियम छै आ जे ओतुका तौर तरीका छै उएहमे ने रहतै गे आ ओतऽ चाउमिन खाइ लए ओतऽ घुमै लए जेबही आब 700 रुपया तोहर घरवला कमाबिते छौ मजदूर आदमी छै तू कतऽसँ तोरा 700के रिचार्जे कऽ देतौ आ 700के रिचार्जे कऽ देतौ तऽ फेर कतऽसँ भोजन पानी चलतै आँय हम से सब नहि कहै जानै छै जतबे बड़ा आमदनी नीक सब बात करै छला हन आयल छला बाहर से तऽ फोफी तू एहन फोफी तू ओहन मन चाहे है कि तोरे साथे जीवन बिताउ अब ओकरा देखते मात्र सब कुछ बिसरि गेला अरे हमरा तऽ पतो नहि छल कि तोरा बियाह जे छै से भेल छौ लेकिन हमरा जब सब बात पता चलल तऽ हम कहलियै कि कथी लए तोरा वैवाहिक जीवनमे हम दखल अंदाजी करियौ आँय एक तऽ तू बुड़बक छीही जे चाहै छी जे दोसर बियाह करी तेसर 10 गो बियाह केने नहि होइ छै देख शादी बियाहके जोड़ी ऊपरेसँ बनि कऽ अबै छै लड़का केहनो रहए गरीब रहै अपंग रहै केहचो रहै अगर तोरा भाग्यमे उ छै आ तोरा जिन्दगीमे अगर उ एलो हन तऽ ओकरे देवता समझ समझि कऽ जे छै से तू ई रही आ औरत घरके लक्ष्मी होइ छै तू ओकरा साथे प्रेमसँ रहबी तऽ घरमे तरक्की हेतै बरक्कैत हेतै आ तू लड़ाइ झगड़ा करबी बेचारा बर्बाद भऽ जेतै ओ काम काज छोड़ि कऽ तोरा एतऽ दौड़ै छौ आब छै तोरा चाहै छौ तब तऽ दौड़ै छौ बिदागरी लए ओहन मर्दाबा रहितै तऽ ओहो दोसर बियाह कऽ लेतै आ तोरा छोड़ि दैतौ ताहि दुआरे देख एगो बेटी दूगो कुलके उजागर करै छै नैहरो आ सासुरो आ तू जे अगर गलत काज करबहक तऽ ओतऽ सासुरोमे बदनामी आ नैहरमे बाप जे छै से हुए एतौ जहर माहुर खा कऽ मरि जेतौ ओ बुढ़बाके देखै छी कखन छै नहि छै कथी लए ओकरा बुढ़ारीमे कष्ट दै छी कोनो माय बाप सोचै छै जे ओकर बाल बच्चा अगर खुशीसँ छै तऽ माय बापके बिना खेलहो पेट भरल रहै छै आँय आ तू जे एना करबही तऽ बुढ़बाके की ओकरा पर बीतै जेहो 5 साल जीतै ओहो बुढ़बा आइ मरि जेतौ ताहि दुआरे एना नहि करी घरवला लै लए एलहुँ हन तैयार भऽ कऽ रह हम ओकरा समझा बुझा दै छियै कि दुख तकलीफ नहि देबै जेना बेचारी रहतै तेना रहतै बुझलियै नहि ओकर कथी हम जेबे करू तऽ इएह कपड़ा पहिर कऽ जेबै एहने कपड़ा सास करू अहाँ पे तहिया कहीं को तुका लोग सब देखतो तऽ की हमरा कहतो लोग से नहीं मतलब, अपन जिंदगी से मतलब है, अपन फैशन से मतलब है। ए भगवान। अच्छा देवता ठीक छै, आउ अहाँ आउ जल्दी आउ, बैग तेग लऽ कऽ हम समझाबै छियै, आउ। समझाबै छी, समझाबै छी, डेढ़ फीटा मनसा करके अपने आपके बड़ होशियार समझे हैं। अब जा ही पड़ते, जाइ छी कपड़ा उपड़ा पैक कर लै छी। देखियौ पाहुन, सारा बात हम फोफीसँ पुछलियै, पहिले अहाँसँ पुछलहुँ फेर फोफीसँ पुछलियै, आओर बात हम ई मिलेलियै कि देखियौ अहाँ चाहै छियै कि अहाँके घरमे जाहि तरहके औरत छथिन ओहि हिसाबसँ इहो समय गुजारि ले जी। लेकिन लेकिन एहन नहि भऽ सकैए। आइ काल्हिके जे छै, इम्हर सुनू, अपनौतीवला बात करै छी, आइ काल्हिके जमाना सब कनि अलग ढङ्गके छै, आब फैशनके युग एलै, आ युगके देखैत अगर अहाँ नहि चलबै तऽ 4 कदम पीछा भऽ जायब। आइ काल्हिके जमाना खोजै छै नीक निकुत खाना, नीक पहिरावा ओढ़ावा, आ अहाँ सोचै छियै पिछला बात कतऽसँ हेतै। अहाँ भोजन पानीमे कहाँ दिन गाँव घरवला खाना दै छियै, सोयाबीनके तरकारी आ कथी दिन पानि धऽ कऽ ओ, तऽ एहन नहि छै। कमाइ खटाइ लोक केकरा लए छै? परे परिवार लए ने। तऽ कमाइ छी तऽ ओहिमे 2 रुपैआ कमे बचत, लेकिन नीक कपड़ा नीक खान पान देबै ने तऽ रहतै, कखनो नहि भागत। हम समझा बुझा देलियै हन। समझा देलखिन। बुझलक काका? समझा देलखिन ना भाईजी? सब सब समझा बुझा देलियै हन। ए फोफी जा, एकदम बहुत बढ़िया से रखबै, लड़ाई झगड़ा नहि करब, बुझलियै? ठीक आ छै एकदम भाईजी। नीके नीके रहब। जते अहाँ दुनू गोटा बढ़िया से रहबै तते काका के मन खुशी रहतै। हँ हँ। की काका? बहुत बहुत धन्यवाद। हमरा की चाही? जय महादेव। जाओ बेटी जाओ। जना अरे बात खत्म हुआ कि नहीं? चलो ना रे, चलो ना। देखियौ भाईजी, आब कहियौ केना हमरा रै कहै छै? एकर से लगबै कि एकर बेटा लगबै जे हमरा रै कहै छै? देखली बौआ? हैं? सब देखलियै कि इएह मुँह पान खुआबै छै, इएह मुँह जूता खुआबै छै। हे जेहन रखबहक व्यवहार तेहने जे छै से सासुरमे तोरा मानदान हेतौ, आ व्यवहार गलत रहतौ, वाणी गलत रहतौ, आचरण गलत रहतौ तऽ सब बगलसँ सबसँ गारा गंजन हेतौ। ताहि दुआरे हमर नीक- बेटिए अछि मन बढ़ू, ई दामाद तऽ हमर हीरा हे अछि, हीरा। आब ही एकरा केना रखऽ के छै कि अहाँके जिम्मेवारी है। लऽ जाउ, लऽ जाउ, ओतऽ रखबै जे छै से। दादा फैसला कर देलखिन। चलिए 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 चलिए, आब तोरा माथा के टेंशन दूर भेलो ने? हैं, की करबहक, समय जुग खराब छै। अखुनका बाल बच्चा के जे अगर ज्यादा प्रेशर देबहक तऽ ओ कतहु भागि जेतै, पड़ा जेतै, आत्महत्या कऽ लेतै। दिन समय नहि रहलै, ओकरा प्रेमसँ समझा बुझा कऽ काज लेल जाइ छै। देखलियै दर्शक बंधु अहाँ सब, आइ काल्हि केहन समय भऽ गेलै हन। आइ काल्हि जखने जे छै से जाइ छै गाँव घरके परिवेशमे आ ओतऽ अगर ओहन सुख सुविधा नहि मिलल तऽ तुरन्त नहिरा भागै छै कनिया। लेकिन एना नहि हेबाक चाही। अहाँके जएह घरमे जाहि तरहके माहौलमे अहाँके विवाह भेल हन, अहाँके ओनाहिते ढलऽ पड़त। नैहरवला बात जे सासुरमे तकबै तऽ कखनो नहि भऽ सकैए। ताहि दुआरे जे गलती ओ केलखिन, एहन गलती अपने सब नहि करब। जतबे घरवलाके आमदनी रहए उएहके साथ गुजारा करू। आमदनी अठन्नी खर्चा रुपैआ कखनो नहि करब। जे गलती ओ केलखिन अहाँ सब कखनो नहि करब। अगर वीडियो अहाँ सबके पसन्द आयल हुए तऽ एकरा लाइक करब, शेयर करब, चैनलके सब्सक्राइब करब, Facebook page A M film production के फॉलो करब। फेर मिलब नया कहानी के साथ। जय मिथिला, जय मैथिली।